है बउआ के, बउआ के प्रोत्साहनक लेल एक बेर जोरदार ताली से अपने सब स्वागत करब। बहुत बहुत धन्यवाद। अब एक पुरस्कार बउआ जे अखन गीत गौलनि जे सबसे सुंदर अपन मिथिला धाम यो भैया, तो एहि पर एक आशीर्वचन स्वरूप पुरस्कार आयल है जाहि में अंग्रेजी में दू शब्द लिखल है, with best compliment and wishes from doctor Usha Mahaseth to mister Manoj Kumar. तो आप आबैत बउआ मनोज कुमार ई अपन पुरस्कार माता स्वरूपा, शक्ति स्वरूपा, लक्ष्मी स्वरूपा और सरस्वती स्वरूपा डॉक्टर उषा महासेठ के तरफ से अपने के पुरस्कार वंदनीय है, अभिनंदनीय है। अपने डॉक्टर उषा महासेठ एक पुरस्कार बउआ मनोज कुमार के। धन्यवाद। अब हम आग्रह करबै, हमर जे आग्रह भाई रामसेवक ठाकुर छथि, ओ जतऽ कतौ होइत पद्म कौन लेने वो मंच पर आबै आ जहिना मनोज कुमार बउआ एकटा चास लगौलनि है, तो हम आग्रह करबै भाई रामसेवक ठाकुर के जे बउआ तऽ चास लगलनि, अहाँ एकटा समार कऽ देबै। भाई रामसेवक ठाकुर अपने के स्वागत है मंच पर, एक बेर जोरदार ताली भाई रामसेवक ठाकुर। हमरा गाम में एकटा गिरहत मालिक घर में जन्म रहे तो मालिक तो रहबे करते, लेकिन कहियो खेत पथार से मतलब नहीं रहे। तो एक बेर बाप पूरा दिन पढ़े तो बाहर में, तो एक बेर बाप ठोठिया के कहलकै जो हरवाह के जलखै देने अभी, तो जलखै देबऽ जे गेलै तो कहलकै हरवाह के, अरे तू भोर से की जोतली है रो, भरि मुट्ठी माटि नहीं तोरा खेत में अखन देर हर से निकललो है। तो कहलकै जे मालिक एखन तऽ चसबे के लिए ने, समारबै तहन ने माटि निकलतै। कहलकै बता नहि तऽ ठकै ले दोसर केओ नहि भेटलो, तऽ चासे मे किया लागल छै, पहिने समारिये किया नहि देलियै? तऽ समारि सब पहिने से रहल छै, तऽ चास कतऽ समार कतऽ। आओ भगवती के वंदना एकटा ई झूमर जे झूमर के अनुकरण कऽ के मिथिला के एकटा झूमर लोकगीत गायन के एहन महासागर छै जाहिमे विश्व के समस्त लोकगीत समा जेतै, एकर पार पायब कठिन छै। एकटा दू पाँति भगवती के लेल, माँ शारदे के लेल झूमर हम प्रस्तुत करै।